जे तोरा कनिको ने डर भेलो से हमरा लग चालबाजी के लिए। तोरा कथी के डर होय? है हमरा ओना हटि के बाज ना, देख के थप्पड़ में मुंह कान फुला देबो हम। तो हमरा चिंते छी हम केहन आदमी छियै। ऐठ के नहीं बाजू तऽ कथी? हम प्यार से बाजू अहाँ जोरे। अहाँ के मन अभी तो हवा कि हम अहाँ के घर वाली बन जाओ। कोन भरम में बुआई है तोरा? अभी विचार तोरा सन सन चन्नी हजार है हमरा लग आ तोरा हम घर वाली बनेबो, तोरा सन सन छोड़ कर थूके छी हम। है तऽ थूकी छी तऽ अहाँ हमरा नकला परेशान कर छी। अहाँ जाउ ने, अपन काम करू ने, पिघला के पैसा दऽ देत नहि। आ देख, हमरा लोग ना टेबर में नहीं बाट, नहीं तो बैठा देबो थप्पड़ हम। के रोकले हम अहाँ के से? दूर रहो बन, तोरा सन सन छोड़ के मरना ही हो बेकार। हाँ तो जाओ, अपन काम करू गा। अभी हम झूठो के माथा खाए लगे। हम ई तोहर माथा नहीं खाइ छियो, ई टॉर्चर तोरा ब्याज के खातिर करे छियो। ई कहिया 5 लाख रुपया लऽ के अयबे, तू ओहि लऽ से जेबे। तू हमरो दिमाग पर भारी भऽ गेल छै। कहला का नहीं पैसा दे तऽ कैला ना कर छी? जाओ ना तऽ से। कहिया? टाइम दिला का नहीं? ले, अभी हम बाहर जाइ छियो, नौकर खाना लऽ के अयतौ, खाना साना खेहे। खाना के काल में तू नाटक नहीं करही। हमरा जे कहि देलकौ तऽ देह पर के चमड़े ढाइ देबौ तोहर। सतरी वाली भौजी, ए भौजी, राकेश साहब। ए, हम कहलिए बुझा दुनू प्राणी हो गए एक ठामा। ए सार, हम तोरा मजाके नहि करै छौ, तू हमरा केना मजाक करै छौ? बुझाय तोरा गाँवमे एहने चलै छै। देख, गाँव में नहीं चले बुझला, लेकिन भाई बहन छ ने, ताहि दुआरे कहि देलियै। कथी काम हो बस से कहू तऽ मजाक करऽ लगै छियै। बैठ, बैठा ला दही ना, बैठा बैठा। कहलियै, काम तऽ है, बैठू ने भौजी। हँ, कहू ने। सही में खेत बेचै छियै? हँ ये बौआ। आइ गए, खेत कथी ला बेचै छी तू सब गए? रे भाई, अखनी घरमे खर्चा करैके लागि पैसा नहि है बुझले, आ जीजो कोनो काम नहि करे हो, तऽ सोचलियै खेते तऽ बेच देतियै ने, कनि लगानी भिरानी कऽ देतियै तऽ ओहिसँ तऽ पैसा तऽ अयतियै ने। आगे भौजी, तऽ लोक खर्चा के लागी 5-5 कट्ठा खेत बेचतै? ओ तऽ कहै छियै राकेशो आरके तऽ कनि मनि खर्चा के लागी पाइ दऽ दी तऽ अहाँके तऽ खेते बेचैके कोन जरूरी है? हमरा बुझल नहि छलै। कहिया से एना ई प्लान बनबै छी तू सब खेत बेचैके? रे भाई, एहि बाजी देखै छी ने, रौदिये भऽ गेलैया आ ओ खेत ओहिना तऽ उपजाउ नहि है, ताहि खातिर कहलियै हटाइए दैतियै तऽ पैसो हाथमे भऽ जैतियै। आगे भौजी, केना कहै छी उपजाउ नहि है? गोरे खेत है क्या? हे बौआ, गोरहा खेत हमरा मालूम हो तऽ करै लए हम सकबे ने करै छियै। कहाँ रोपलियै ओहिमे? ए, तऽ खेत करै लए नहि सकै है? नहि नहि नहि, जुअनकी जुअनकी बहु करै लए सकै है आ खेत करै लए नहि सकै है? हे भगवान, ये बौआ, बेच दियौ ने। ओकरा मन है बेचेके तऽ बेच दियौ, नहि कोनो बात। कोनो सम्पत्तिके हमरा कमी है? हाँ। ठीक है, तोरा ठीक ककरा है। लागी रखबै? ठीक है राकेश, है कह बेच लेता। तोरा दीदियो के जहाँ जहाँ कहै छ ने, सएह सएह तोहर दीदियो बुझै छ। हाँ, आ तू बेचबै छी खेत से किन सकी दोसरा के? रे भाई, कैले किनबै? नहियो किनबै तऽ होतै। ओते जमीन कथी करबै? ओहन छोटका छोटका टुकड़ा तऽ कते ठीना छै। अच्छा ठीक है, तू कहै छी खर्चा ला बेचे, लेकिन वही सार के मन में कथी है ना, से तो बुझऽ पड़ते ना। हे भगवान, ओकर मन में कुछो नहीं है। कर्जा पर लगा देते ने तऽ पैसा एतै। हाँ। बुझले? चुप चुप, तू नहीं कुछो बुझै छी। आबै छी हम। जो छौड़ा पढ़ि लिख लेलकै तऽ बेसिए दिमाग लगबै है, हमरो दिमाग हैंग कऽ दैत रहैया। हेलो, हाँ, तऽ कहिया अभी पैसा लऽ कऽ? सब दिन एनाहिते डेट बढ़ेबी तऽ हेतै? ओकरा जेना बातचीत करनाइ नहि होतो। है तऽ जब तोरा हम कहलियै हम पाइ दैये देबऽ, तऽ तोरा बात करामे की दिक्कत छौ, आँय? कहि देलियौ, नहि तऽ नहि। कैले से? की होतै आ नहि होतै से हम बुझै छी ने। हाँ, तऽ पाइ कटतै तऽ हम पाइ देबो ने, मोबाइल में बैलेंस भरि देबो, आरो कुछो? आँय, तहन एक हम बात करबै ने। जा, अपने मने ई कोनो तरीका नहि भेलै। बात करै तऽ हम छटपटा रहल छियै, तू नाटक देखा रहल छह। ए, से सब हम नहि बुझै छियै, बुझलक कि नहि? हमरा बात नहि चलाब। कत बार कहि? कहाँ कत? ए सार, तू हमरा सिखबै छी? ककरा जोरे बजै छलै? ओ हमर मसियौत बहिन छलै की। सार, तोहर मसियौत रहो आ पिसियौत रहो, नंबर देखा, बात कर। नंबर? हाँ। आ, रुको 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 रुको, डिलीट कर देलियै ना। सर हमरा ला चालबाजी। अच्छा ऊ छोड़, सार तोर बहन के नंबर नहीं चाहिए हमरा। अच्छा ऊ बात छोड़, खेत केला बेचै छी, खेत केला बेचै छी सर। खेत छै ने। निमन जी का सर, निमन जी का। खेत जे छै ने, तोरे बहिन कल का बेचे ले, घर में खर्चा पानी नहीं, दालि चूर हींग हल्दी कुछो नहीं रहे। तऽ तोहर बहिन कहलकै तऽ अपना सब तऽ नूनो भात खा लेबै, लेकिन हमर एगो दुलरुआ साँढ़ सनक भाय है, ओ कथी खेतै, ताहि दुआरे खेत बेच रहल छियै। ए सार हमरा लागे तू खेत बेचै छी, हम 2-3 दिन का लागे छी तो हमरा ला खेत बेचै छी सार। नहीं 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 नहीं, सुन ना, हम अपना लागी आ तोरा बहिन के लागी मतलब बेचै छियै, तोरा तो ओहने मजाक लिअ। मजाके रहे, कोनो दोसरो बात तऽ नहीं है ना? ना, कोनो बात नहीं छै, दोसर तेसर चौथा कोनो बात नहीं, उहे बात। सार अगर जे कोनो दोसरो बात निकलि गेलो तऽ जेना जे कोकड़िया छै कि नहि, सार एना के घीच के सीधा कर देबो समझ। तेसर बात नहीं हेतै, हम एहने ठीक छी, हमरा सीधा सीधा नहीं कहब, हम पूरा जिलेबी जकाँ शुद्ध आदमी छी हम अपने। ए सार जिलेबी सोझ नहीं टेढ़ होय, बुझली ने? हाँ तऽ हम टेढ़े टेढ़ हुए, टेढ़ वाला सूर। हाँ तऽ सीधा हो, सीधा सीधा हो। जा कभी हम से करबै ने। हाँ तऽ चलो ने घरे। घरे नहि, हम आबै छी दिनका ओना डोल डाल कऽ के तब जा ने, तू ताबे घरे जइह रहिह। कथी सार काल कही के दुश्मन सार हमरे पता। एक तऽ उस सार के कहलिए बात करऽ दे, पाइ दै छी, सार बतियाबे नहि देलकै, ऊपर से ई सार आबि के ठोकर लगल, हम जाउ कतऽ। एहि सार के बुझाइए ई प्यार मोहब्बत वाला फीलिंग वाला बात नहीं छै, सार के बुझाइए एकरो ओढ़नी के हवा लगबऽ पड़तै, सार अपने हमर फीलिंग के बात बुझतै। सार सार जकाँ घुमल फिरैए सार। ये बात केला नहीं करऽ देलियै? हैं तोरा दुनू आदमी के जिम्मा गछने छी हम बात करबा के? हैं कोनो हम बुझी नहीं छी से अहाँके जलन होइया, हम दुनू बात कर छी तऽ बात जे करा देबो तो पैसा लाबे में आरो लेट करतो, आ नहीं बात करेबो तब न छटपटेतो, तो जल्दी पैसा लऽ के अयतो तो तहूँ चलि जेबे, हमरा टेंशनो हटि जायत देह पर के। ठीक है ले खा लिए, जाइ छी अबै छी हम पानी। छिपा देना बोल बोल। कनिया ए का किया दिन के बाद एलियै, बैठू ना। हाँ कनिया, तोरा से जे पैसा लेने छियै ने तऽ ओ पैसो लेला बेसी दिन भऽ गेलै। कहने छलियै काका एतऽ तऽ पैसा दऽ देबऽ, लेकिन देखबे केलक केना केना केलकै, आ पैसो नहि है ओकरा हाथ में। आइ काकी तऽ हम कहाँ जाइ छी मांगे ला, अहाँके जहिया होत ने तहिये देब। हे कनिया, आब बेसी दिन नहि राखबो पैसा, खेत के गहिंकी ताकि रहल है, बिका जेतै ने तऽ तोरा दऽ देबो। ए तऽ खेत बेचबै तब देबै? हाँ कनिया, हम कथी कहै छियै, तोही खेत राखि ले ना। ये काकी, बाबूजी हमरा ओहि दिन भेटल रहे ना तऽ कहने रहे खेत दिया से तुहे राखि ला, तऽ लेकिन हिनकर जाउत के कहलियै ना तऽ ओ कहे घरे एबे, आ बोलो पैसा नहीं है। ए से कहलका? हाँ। तऽ ओहो कुछो सोचना हेतै, आबै है घर तऽ आबऽ दह, ओना गहिकी मिलतै तऽ बिकाइए जेतै ककरो ने ककरो हाथ। हाँ बेच लब तऽ नीके रहत, अभी तऽ आब कहै छी नहीं है पैसा तऽ बेच लब तऽ बढ़िया रहत ना। हाँ हाँ कनिया, आ हमरा बुझाइ है बुढ़बा अखनी कमेबो नहि करतै, तऽ कथी करू नहि बेचबै तऽ। आइ काकी तब काका नीक से रहै हबा? ए नीक से तऽ बाते नहि करे कनिया, पूरे सकदम रहे है, बुझल कि नहि, डर से तऽ थरथराइ है। ए तऽ मामा देख के डराइ हबा काका? हाँ कनिया, आ ओना केना नहि डरेतै, हमर बाबू के जे काका एक रति बात कहि देने छलै तऽ हमर काका के सीधे गर्दन पकड़ि के उठा देने छलैया। आ ई देखबै कहन काको के नहि बढ़िया से ने उठा उठा पटको। उहे डरे तऽ ओ नुकायल फिरै है, कथी कहिया, हमरा तऽ हंसैत हंसैत हम तबाह रहै छियै। आबि एक दिन हमहूँ देखला, देखबै काका केना डराइ है मामा देख कऽ। हाँ देखियो ने, देखबो ने तऽ भरि दिन ओतने लीला देखे देखे टाइम पास तऽ काकी आबि हमरा टाइम मिलत ने तऽ आबि। ले ने तऽ जाइ छियै। आ कथी कहिया, हमर भाई जे है हमरे टा बात मानै छै, बुझलक कि नहि, नहि तऽ कहिया रहितियो बुढ़वा के मारि देना। बड बदमाश है बड। ये काकी, लेकिन केहनो हबा नहि पिंगला काका तऽ घर वाला हबा, मामा के कनी समझा के रखबे। समझा के रखना छै तही से तऽ बचल है। हाँ, कहली काकी खा लू ना तऽ जाइब। कनिया नहीं खेब, खेलिए या। अब ओना कते दिन के बाद एलियै, नहीं अबैत रहै छी अहाँ। केना आइए, आइ घर में काम रहे आ भाई एल है तऽ कनी हम घुरिया जाइ छियै ने। हाँ, से तोही बात। कहले नहीं चल अबै छ, चल अइहे ने। हम घुमै खेत फिरै। लऽ रहै छी काकी, आइ खेत आर में नहीं पानी सुखा गेलै, खाद मारऽ पड़तै ताहि दुआरे। ए, ठीक है, उ सब काम निपटा लेबो ने तऽ अइहे अंगना जाइ छियै। होतै, जाउ अबैत रहब। होतै। जा छी हम छिपा धोला, बड़ी कसके भूख लागि गेल। ए छौड़ी सबसे बात करी छह? मारि दा मारि दा, मजाको नहि करिया। सब दिन एहने रहबा कुमार ठेला, तोरा सन लोग के देखा ना बाल बच्चा खेला रहल आ तू खाली ओहने पड़ल रहे छ, कनिको लाज शरम तऽ कर ना। बियाह कर लेबा से नहीं होइ छ, आ की तरे तरे बाहर में कतौ रखने छ घर में। मर दिया सर, मर दिया। रुक रुक न, बात बुझल। मर दिया सर, सर मर दिया सर। हम हमरा छोड़ छोड़ दे ना, छोड़ दे। सच में छोड़ दियो सर। नहीं नहीं, आराम से आराम। नहीं अस्थिर से धर, अस्थिर से। सर अपने जी का लबरा लुच्चा समझे। सर भलाई के तो जमाने नहीं छे। सर फेर बजते छ तू, उठले तो सर दाब देवे चोटी। राधा राधा हम ओहन दबा दबी नहीं करे छी। अब सर डाकू है घर पर आबि गेल। इहे मौका निकलि जाइ छियै। कोनी खत्ता आँय भागऽ के फिराक में छै। कहाँ भागै छियै? बाहरा घूमऽ जाइ छलियै हवा खाय ला। तोरा नसीब में हवा खाय के नहीं लिखल हो, जा तक हमरा ला छै। चल सब चुपचाप घर में जो। तू कथी सोच छली? हमर नजर नहीं है तोरा पर, हमेशा रहे। जाले तले हमरा 5 लाख रुपया नहीं दे ताले तू हमरा नजर से दूर नहीं हो सकै। चल बैठ पहला। भागे के कोशिश करो, जाले हमर पैसा नहीं मिलतो ताले तू तो सांसो लेबे तो हमरा से पूछ के लिए पड़ता। तो नहीं जाए देब घूमो तो कथी भऽ गेल? हम रहबे करबी बैठ के ने, आ हमहूँ नीचा आइ छी से अहाँके बिना 5 लाख रुपया देले हम चलि जाइए। हाँ हाँ, बड़ सुंदर विचार है। पिंगला के कहियो लऽ के आयत 5 लाख रुपया ला, अहाँ के लऽ के चलि जायत। ओकरा तऽ कहना ही छी नहीं, एबे करती नहीं। एबे करतौ तऽ शांत भऽ के बैठ चुपचाप घर में, भागे के कोशिश नहीं करिए कहीं को। कथी में छी फंस गेल हम? कुरीबानी टाइम हमरे पर ही नजर गड़ैले। फोन करके कहि दै छी घरे। हेलो। हाँ बोलू ना, फुर्सत भऽ गेल? अखन अपने मन से फोन कैलियै। फुर्सत नहि, आब छुट्टी मिल गेली आबऽ के, ताहि दुआरे फोन कैली ग। छुट्टी मिल गेलै? आई टिकट दऽ देलक कंपनी से? दऽ देलकै तब ने कहै छी कि छुट्टी मिल गेलै। परसू तक हम घरे रहब। ए तऽ परसू तक घरे रहबै? ठीके ठीके आउ। हमरा नहि लोक सब बड़ कहै छलै कि तोर घरवाला कहाँ आबै हो, भने चलि आउ। आब देखेबी ने कि हमर घरवाला चलि एलै घरे। हाँ ये अखुनते से नहीं देखाबऽ लागू, बुझली कि नहीं? हम अभी नहीं तो लोग सब हमरा अपने देख लेते, बुझली नहीं? ये हम उहे बात तऽ कहै छी। आ देखियौ देखियौ, अहाँ खुशियो के बात पर अखुनता पिता गेलियै। अहाँ के जेहन चालि हबे नहीं ताहि दुआरे हमरा पित लहरि जाइत रहे, बुझली कि नहीं? लू राखू फोन, हम जाइ छी कनी मार्केट, सामान सब लिअ पड़तै। ए तऽ शॉपिंग करऽ जाइ छियै? कहली कि हमरा लग कथी सब लऽ के एबै? अहाँ लऽ हम स्पेशल सनेस लऽ के अबै, बुझली कि नहीं? अहाँ बेसी नहीं बुझू, अतने बुझू। आइयो ते हमर पसंद अहाँ नहीं पूछबै? अहाँ के पसंद हमरा था है, बुझली कि नहीं? अहाँ के नहीं कहऽ पड़तै। लू हम रखै छी फोन। दिमाग खराब कऽ देलक। अच्छा नहीं कोनो बात, ओ अपना मन से जे आनि देती ना तही में खुश रहबै। आखिर घरे तऽ चलि एती ना, हमरा लागे उहे सबसँ बड़का सनेस भने चलि एतै। जा हम कहै छियै बहरा गेल छै चप्पल तऽ आइया घरमे कथी करै छियै? हाँ कथी भैल छी गै? आइया घरेमे कथी करै छियै? झकियाइ छियै, आउ ने बहरा। गै नहीं जेबो गै। गै घर में तू खुनिया पूछ के रखने छ सार, कखनो गर्दन घुमा दे तू था नहीं छो बाओ बाओ। खुनिया? आइया कथी भेल अहाँके? आउ ने बहरा, हम छी, कहाँ कोई है? अहाँ असगरे छियै? हाँ कोई एकरा डर होई ओते कहि दै छियै नहीं डराउ नहीं डराउ। ई कोना गेली सर? ओना गेलै गर्दन पकड़न जे ओना गेलै तऽ कथी कहै छियै? ये यहीं के भाई के सर उठा देने चले तो परान तो हम तो आधा पेरा से घूम के एलो। उठा देने चल। आइयो कथी कहलियै जे उठा लेलक यऽ? हम कहाँ कुछो कहलियै मुगिया, तोरा हंसी लगै छौ? ओहि सार के तऽ एतबे हम कहलियै जे हौ बियाह कहिया करबह? आँय तऽ कोन हम पाप कहि देलियै? आइये बियाह वाला बात कहि देलियै। ओ तऽ अहाँ जीजा नहि रहितियै ने तऽ सीधे मारि दैत। ओ बियाह वाला बात ककरो मुँह से नहि सुनऽ चाहै हाँ, तू एगो बात सुन, ओहि सार के बियाह हो चाहे कुछो हो, हम नहि जेबै ओहि सार के बियाह में, हम जेबे नहि करबै। नहीं जेब बियाह वाला बात कर रही हो जहिया मन होते तहिया अपने करते बियाह कैले बजै छियै करो न करो हम ले जेबो कहूँ धोखा से जयमाला में कह दे बहु कनिया सुंदर है तो चार होते वो हमरा चढ़ के दाब जात कंटी हन काम नहीं करब हम अहाँ कैले कहबै सुंदर है से कुछो न बाजब तू देख कह दे छै मोगी तू ओकरा समझा नहीं तो हम अपने से कोनो दिन फांसी लग जेबो सार मरिए जा तो हम अपने मर जा अच्छा हम समझाबै छी अहाँ चिंता नहीं करू भाई रे राकेश एनिया त कनी आई डेक्स मलहम आ गरम दूध दूध ने पानि हाय रे कोई लोग ओकरा कुछो कहि दैत रहै छै आँय कहि हम फसरी लटकि जेबो कोनो दिन तोहर भाई के चक्कर में हम एकरा कुछो नहीं कहबे कह दे एकरा हमरा जोरे हंसी मजाक नहीं करला हम तो नहीं करबे तोहर संगे कथी भागे ए सार छला तोरा हम तोरा लेकिन तू एले हमरा देखै छी गाय देखै छी गाय अस्थिर रह न भाई रे कल ओना करै छै आँय गर्दन ठीको ने भेल चाही फेर मारे ले तैयार छौ समझा ले ले त कथी कहली सार तोरा ए सार ए कुछो नहीं करबो हम कथी करबो कहलो ना जाओ अपन मुंह कान सेट कर रखना रहूं तो कहलो तो बजै छियै जाओ अहाँ घर में जाओ रे भाई ने कुछो कहियो ओकरा बुझले छोड़ दे तू अपन मुंह सेट ले चल तू चल चाय बनावे चुपी है चल मन शांत कर ये काफी तक क्यों ना कर कर आउ तो काम नहीं किए तू तू कखनो दौग जे जाइए से नढ़िया जखन तऽ हम नहि ताकू बचि के रहऽ पड़े हँ, बच कर रह पड़े कर तू ते अहाँ के तेहनी आबऽ तऽ कथी कहै छै एने सुनू ना हँ। खेत के बारे में जाओ ना ककरो से बातचीत करियो न तब ने बिकेतै जल्दी कथी छै सजमनि के तोड़ि के बाजार मे जाके बेचिया बात भेल छै 1.25 के कट्ठा से कहलकै बुझला तऽ बेचबही तऽ कह ए 1.25 के ओहि हिसाब से तऽ 6,25,000 होइ है ने तऽ तैयो बहुते भेलौ की आइए उहे जमीन 1.5 लाख के बिकाइ छलैया नहीं बिके तो जो अपने से बेच दिए भाव गिरल है जकरा बुझले नहीं है झूठे के हाँ तो ठीके है एने सुनू ना तऽ कहिया बेना बटा करते जाउ ने बातचीत करियौ ग ना तऽ अच्छा होते हम जाइ छी सर गेलौ तऽ अहाँके पछा पछा नहि जायत अहाँ जाउ ने हाँ, ओकरा बाहर ताहर नहीं हो जाइ छी हम चाय बनबै लए चाय पीते उ हाँ इहो छोरा कैले ओते पिताइ लगे हमरो डर लगैत रहैया कहियो मारि नहि दैया एकरा।